हम ने हाँ। एगो लड़की पे बहुते प्यार करै छियै। ओतबे टा के है बियाह करबी छी। तोरा जरनी पड़ल। कतऽ जाइ छियै काकी? बाप के मोरी करऽ जाइ छी। ए, कते एटीट्यूड होता भरल गे। चुप, हमरा घरे छै अभी। कोन काम पड़ि गेलै हमरा से जीजू करै छियै? उठ। हैं? उठ। कहिया ना बजे बुआरा? उठले। कथी? अंसा। हाँ माई। गरम गरम मारला सीधा देह में धऽ के झरकाइए दै छी। रुक माई, गरमा के लबै छियौ, ठंडा गेलै। जो लेने आ। देखो अस्थिर से बात कर, बियाह दान भऽ जेतै तऽ ठीक रहतै। कोन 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 मुंह से एली ई बात करला? हमर भतीजी का धोइनो है अहाँ के बेटा। हम अपन भैया के जे फोन कर देबे ना, कट्टा ला के घूमे है कट्टा, सीधा आँख के गोली है ना, वही में गोली मारत ना तो दोनों गोली बाहर निकल जाए, बुझलिए? हम अहाँ लग ना बात कर एली है ई सोच कऽ जे दुश्मनी बिसरि कऽ आ दोस्ती कऽ लेब, रिलेशन बना लेब। जिंदगी में कथी है लोग के, खेनाइ पिनाइ बस भऽ गेलै। एकटा छोट छोट बात के लऽ के ओते दिक्कत नहि करू, तामस नहि राखू। गोर लगै छी। गोर लगै छी? हम अहाँ के गोर लगै छी, निकल जाओ, नहीं तो हमर बेटी मार लावा गेल है, उ जे लाइव लेलकै त भारी पड़ जेतै। माय तू शांत रह। देखियो हम रसीली दुनू कोई प्रेम करै छी आ नहीं विश्वास भी अहाँ के ने तऽ पूछि सकै छी रसीली से। पुछियो। रसीली कथी कहे, सच बात हो? हैं, सचो के प्यार करै छी? हाँ फुआ, प्यार करै छी। प्यार कर, प्यार के भूत, ए, प्यार के भूत देखियौ। सब निकाल देबै। हमरा सामने में रसीली के नहीं मार सकै छी, हम बलि चलि जाब तब मारब। हाँ। हाँ। ऐसे बाबू जेठी जमबै छी? आँय बाबू, बाबू जेठी जमबै छी? माय गाय, कह ना केकरा देख पर धरी, कह ना, कह ना केकरा देख पर धरी। एक मिनट, एक मिनट रुक। अरे बौआ, अरे बाप रे, कहलियै तब लगैया। माय कह ना, ढार दै छी हम। रोक, कंट्रोल कर। अहाँ के अखनो कहै छी चुपचाप हनुमान सिका साथ से चल जाओ, नहीं तो हमर बेटी साइको है, कुछो कर सकी है, बुझलो? बौआ रो, बौआ रो, चल देखी सही के सही के बुझाई। चल निकलो। ये के मतलब फूल जी यहाँ बात नहीं मानबे। बेटी नहीं नहीं, रुक जा, रुक जा, रुक जा, चल बेटा चल चल चल, जान बचा त लाख रुपए। निर्लज सब है, निर्लज सब, कनको मन में लाज नहीं, केना एलै कहला? देखी ना, वो तन्नी अपधारी हो। तोरा तोरा लास्ट बाजी कहै छी, लास्ट बाजी कहै आय छी। अहाँ के मन में कनको लाज नहीं, विचार नहीं है? आय निर्लज सब जगह घुर घुर के चल आबै छी। कहलिए नहीं होते त नहीं होते, निकलो ना त सा। सुनो, चार गो गार हमरा पढ़ दू। हाँ। लेकिन हमर बच्चा के दिल नहीं तोड़। धऽ दै छु माय। नहीं नहीं, हम आब नहि रुकबो, धऽ दै छु। सात सात निकले अइली त आबी कहते नहीं, सीधा धऽ दिए बेटी, सीधा धऽ दिए। हाँ। तोरा तो हम देखेबो। भौजी के फोन करिए, आ भैया के फोन करिए। हाँ? माय एकरा भेज। ए, देखू हमर माय बड़ फूलो फूलो के देलक, बुझलियै ने? अहाँ बर्दाश्त से फाजिल भऽ गेली। माय गाय ले गे केना धऽ देली गे? बातो तेने तेने करे चल, तोर अपमान करे चल, त हम केना सही गया? चल बौआ चल, तोरा नीक नहीं होतो, तोरा नीक नहीं होतो, एकर बदला नहीं लेलका फेर की ना। आय बड़ निमन से तो हमरा स्वागत कैले है ना, मुंह में बदल गिरतो सब प्राणी के। ए, चल तो निकलो त सा। चल जल्दी से। उल्टा हमरे घर में आबि कऽ हमरा धमकी दैया, भने धऽ देली। देखली केहन है मुंह लफ्ज, केहन है? आ तोरा कह दै छियो, भैया के फोन करै छियो, तू घरे जो, अत्ता नहीं रह, अत्ता हम नहीं तोरे राखबो। माँ एकरा रखबन कर भेज दे, नहीं त मामा तोरे पर खिसी तू बाद में। हां, घरे ला, रूम ला। अब नहीं कतू करबो। रूम ला, रूम ला जो। कुकुर तोरा सन तो हम एकरा भेज दै छियो अखन तो तोहर मामा के फोन कर छी जो। हाँ। देखी एकरा पर नजर देने रही। हम त कतू नहीं टक सकी। ई त हमर बेटी कहै छलै, हम ही नहीं मानलियै। हम कहलियै हमर भतीजी बड़ सतबरती है, ई त एक नंबर के सिफलाई निकललै। माय गई। चल ना जल्दी से, कपर जोर के हन भऽ गेल। निकल गई। चल, कहै छलुआ नहीं जो देह से देह झरका देलकै। चल न हॉस्पिटल जल्दी से। कुकुर कहै के ई सौतीन के बेटी या, ई जखने कतौ निकलत तऽ पाछा से टोकि देत, पाछा से टोकि देत। उहे आंसू भऽ गेल हमरा बेटा के, हमरा बेटा केना नहि हुआ वाला छल, केना भऽ गेलै रे बौआ। गे माय गे, गे एकरा बंठे को कथी भेलै, केना छिड़पिटाई? गे माय गे, बियान जकाँ कूदै है। गे माय गे, बुझाइ कुछो भऽ गेलै, कुछो काटि लेलकै की? भऽ काटि लेलकै। गई डांस सिखता ओकरा। ए, मुँह ने लाठी ठूस देबा सबके। डांस के कहि के तू अच्छे, कहि के तो सब काल छै। काकी कथी कह देलिए बेटा के से एना नहीं ने हम। देख ले बेसी रभस नहीं बाप से भेंट करे बा। ये पिप्पी हमरा से डांस के क्लास करा देबै बोले। आय डांस नहीं करे है गेल छलिए फूलो के घर में फूलो भतीजी से लव करे है वो त गेलिए या तो घर में मार देह पर धो देलकै। घोची मुंह ने खा मुंह ने खा तोरा पेट ने केना खा। केना बुझाइ तेना कुत्ता के खौसी ने भऽ गेलै तेना हुआ ते चलि जाइ। ये केना मार धो देलकै ओकरा देह पर। धरतै नै देखलियै अठीबा के कते दुख दै है ओहि दुआरे ओकरा अपने पड़लै य। हाँ ये ई बात तो सही है। जेहन करनी तेहन भरनी। ए चोर ना हे भगवान ई चोरी न है आ घरे जबै तो बुढ़िया फेन हमरे गाय पड़तै। हाँ चल आइयो एनी सुनू त। हाँ की बात? अहाँ भाई के कोन औकात जे हमरा मामा बेटी से बियाह करती कहू त। देखियो उ सब हमरा कुछो नहीं मालूम हवा हमरा कुछो नहीं कहू अहाँ। हाँ से है समझा दियो अपना भाई के नहीं तर हमर मामा के जब पता चलत नहीं त अहाँ भाई के बुटिया देत बुझलियै। हमरी समझे ने जे विवाह नहीं करबी ता धिया पुता छे त कही नहीं हम प्यार करी छी आ अहूँ के दीदी के हम ओकरा से प्यार करी है कि जाने गेली हमरा त नहीं हवा कुछो पता। जब अहाँ के दीदी ओकरा से प्यार करी होतै त अहाँ हम कतबो रोकबै त रुकतै भागो के बियाह कर लेतै उ। नहीं भागते हमर माई पठा देलकै ओकरा हमरा मामा घर भन्ने के पठा देल। एकटा बात सुनू त। हाँ नीचा उतरू ना। ए भगवान कोन बात रही अहाँ के कहू? कहली अहाँ के माई मारते रहे अहाँ के। एकेटा बात अहाँ के पूछी रही हमरा से? नहीं मनाइते अहाँ के मारे हरदम अहाँ के पीटते त हमरा नहीं नीक लगत रहे। जा हमरा पीटी रही त अहाँ के निमन लगिया हमरा माई होई ना मार दी है त लू त हम जाइ छी। जाओ ए चल एने ना खाली घड़ी भागेला मार करी। लड़की के हम समझ में नहीं अभी केना भेंट कर चल अभी हमरा माई के जे पता चलतै हम बड़ मार मारते। चोर न तहु तहु मार खेबे हमरा। बुढ़िया पानी सही भीज भीज के एकरा सबके कनिका के भड़का दै छी। आइ गे बुढ़िया तू त बड़ शांत भके काम करै छी। कथी कहै छै से कह न। कथी कहै छी? आइ गे तोरा ओते बेइज्जती केलको से बिसरि गेलही? बिसरि जायब तोरा चक्कर में हमरा की होइया से त हमही बुझै छी। आइ जकरा हम मोजर नहि करै छलियै से हमरा एते बेइज्जती केलक। तोरा बेटा हम एगो बात कहै छी। कथी कह न? ओ रसीली तोहर बात मानी हो? ई माने सब बात माने हमर। हाँ त हम एरिया मेरिया सौंसे पता लगा के छी बैठल। ओहि छौरी के अपन गाँव पठा देलकै। पठा देलकै? हाँ एना कर तो कहुना के ओकरा हाँ ओतऽ से उड़ा कला तब देखिए है कलकतिया वाली के चलती केना रहै है। जेना ओ हमरा बेइज्जती केलक तेना हम ओकरा दुख तकलीफ दऽ के फूलो सरे नाक रगड़ बेली गोर पर तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोसि लेत। हाँ गे बुढ़िया तू ई कहता तू ओकर बाप हो तो नाक रगड़े ला कि फूलो होतौ? रे कुकुर हमरा कोख से जलम लेने छै कनि खून के कनि लाज कर। हम धमकी देबै ओकरा बाप के। हाँ। आ ओकर बाप धमकी देतै फूलो के। हाँ। फूलो अयतै हमरा गोर पर नाक रगड़तै कलकतिया वाली माफ कऽ दू से कहतै। अच्छा ई बात है। हाँ। तू पहले से हमरा इजाजत देने रहती ना तो हम कहिया रहती लग के भाग गेल। जो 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 जल्दी से ई काम तो पूरा कर। अच्छा ठीक है। कहुना कतौ बियाह कऽ कहिया तब देखतै जे हम की करै छियै से। एते अपमान घोर अपमान हमरा भेल। हम ई छोड़ा वाला बिसरा वाला कहियो नहीं छी। केहन सोच के कलकतिया वाली काकी केहन केहन बात करे आ केना के ओहि पी के जे ओकरा भगा के लागल। कोठी बा कथी तू देखत रहै छी? आइ देखने छी बड़ बड़ रंग के लीला सुनै छी। कोठी बा त तू दोसरो पर नजर केना जाइ छी गड़बड़ लागी? आइ नजर के बात नहीं केहन कलकतिया वाली काकी कथी भेलिए? ओहि टोल के फूलो नहीं है। हां ओकरा भतीजी नहीं छलिया ओकरा भैया। हां पीपी के कहै छली भगा के लागल। भगा के कहै छली लागल? हां। अरे पढ़ी बा टाटी वाला कहाँ के हम जे ओहि दिना बज देने रहलिए त तू केना हमरा पिटलही? खैला एना मारै छै आब कतौ बजी त नहीं सुनिए। कहै छलै लाग आ रसीली के दशा करते आ फूलो से माफी मंगेते। हां त तू कैला ओहि बीच में लाग जाइ छी? जेहन करनी तेहन भरनी जेहन करही तेहन भर पड़ी। से त बात ठीक है कही जेहने करनी तेहने भरनी। चल छोड़ दोसर के टेंशन नहीं ले। चल जियो बिगड़ गेलै माय जानते फेन बात करती केना दवाई छिटबी आब हम। हेलो यहाँ छी। हाँ माय देखी कते खुशी के बात। कथी भेलो का? या देखी ओते दिना से तू काम करै छले हा। हाँ। आय अब तोरो लागी एगो नौकर ताकि के आनि दै छियौ। यस मौज करिए। तो हम न माय मजाक करते रहै छी, एते दिन से कुछ करबे नहीं कैले, अभी तक नौकर आनि दै छी। रे तो केहन आदमी छै पिपही के? हाँ। गेलैया कनिया उठा के लाब के फूलो के जब भतीजी छल वो रसीली ओकरा उठा के लौते आ फूलो जेना हमरा अपमान केने है तेना ओकरा थुरि थुरि के ओकरा भतीजी के रखबै। आइया जखने रहते काम काज करते तोरा आराम भेटतौ बेटा, छुट्टी। माय कैला गलती काम सब रहै छै करैत, फंसै वाला काज करै रहै छै। हे भगवान, कतऽसँ एकरा उठा कऽ गोद की लऽ लेली, ई तऽ आरो माथा पर चढ़ि कऽ मुतैया। आँय तोरा नसीब में कहियो सुख नहीं भेटतौ। चाहलियौ हम तोरा केना का बात करियौ, कह तोरा के कहलकौ एते बात सुनाबऽ के हमरा? आँय दिमाग नहीं है? देख माय, हमरा कतबो दुख होते ना कोनो बात नहीं, लेकिन दोसर की बेटी की जिंदगी बर्बाद कर भी ये ठीक बात नहीं हो। चुप ले तू, चुप ले, चुप ले। कहियो बिना मारि खेने नहीं रहै छै। कहलियै खुशी खुशी कहै छी, नीक बात एकरा कहै छी तऽ मार जबरदस्ती खाइए, जबरदस्ती खाइए। जान कऽ एहिना करत रहैया, काम धंधा में नहीं मन लगैया। एगो नोक या लऽ के चलि एलियै कनिया के। जाब गेला? हाँ। देखली हमर बेटा है, हमर बेटा जे कहै छियै से करै है। तो तऽ कायर छै, देखली केना भगा के लऽ एलै। हाँ एकरा कहै असली मरद, शेर के शेरनी के कोख से शेर जन्म लेने है। तोरा जकाँ नहि जे कतऽ कहाँ जन्मेलको आ फेक देलको। धन के हम जे उठा के अनने छियौ। उठ, कहै छियौ काम कर के जो चलते मारऽ के मारि ले, लेकिन एहन बात नहीं कह हमरा। केहन बात कहियो तऽ चुपा चापा काम में चल, चला घर चला। आब हमें दिक्कत तऽ नहीं भेल ना? क्या बोरा रखने चाहिए, छोटके बोरा देखी। मैं गला, कथी भेलो?